तऽ पंचायती शुरू कयल जाय की यौ? के रखलू पंचायती? हाँ, अजय कुमार। ओ अहाँ रखलिए? हाँ। चलू, की बात है कन? की बात छै, सामने में देखे रहल छियै तैयो बता दऽ रहल छौ की बात छै से। हाँ हाँ, बतेबै। नहि तऽ हम तऽ अकेले एकरा लिए काफी छियै। देखियौ देखियौ, बतैयौ। बतेबै तब ने बुझबै हमहूँ सब। ई हमर बहिन भेल। हाँ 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 ठीक छै, आ ई जे मर्दावा बनल यऽ एकर लुट्ठा, एकर बियाह भेल छै, ओ ललकी साड़ी वाली जे यऽ एकर बहू छै, बुझि गेलियै? हाँ, हाँ, हाँ। आ तब ई मर्दावा बियाह भेला के बावजूदो हमरा बहिन के साथ गलत केलक हन। गलत केलकै? हम बतैयौ। गलत केली हँ? आ अहाँके बहिन ए, गलत नहि चुप केलक हँ? चुप, अब ये तो हम अजय देह हाथ बाबू। फोड़ देबो, सीधा फोड़ देबो अभी हम। अजय बाबू, ते दुआरे हम पंचायती बैठलियो जे सब मालदा गाछी में यहाँ के बहिन फोन कऽ के हमरा बजेने। फोन ककू बजेने रहो? शरम भऽ गेलै। शांत केहन रहला। शरम भऽ गेलै? फेंक देबो तोरा, ज्यादा होल झोल बात बाजले हन। केहन भऽ गेलै तोरा बजै छै? अजय बाबू, लाज शरम नहि भेलौ? सब शांत रहियौ। हम तऽ शान्ते छियै, ते दुआरे तऽ पंचायती बैठेलहुँ हन, नहि तऽ एकरा तऽ हम एकरा एहन एहन कतेक मसैल दै छियै। ई बात नहि बाजल जाइ है पंचायती में, बुझलियै? अरे तऽ हम नहि पंच बाजि के बैसा के अहाँ ई बात बाजि रहल छी। अरे तऽ एकरा समझाबू ने। समझाबिते छियै अखन, रुकि जाउ। की अहाँके तो हाथ रहे तऽ की अहाँ एनाहिते बैठल रहतियै रे? अरे उएह दुआरे नहि एलियै। अहाँ एनाहिते बैठल रहतियै? अरे निर्णय करबै ने यौ। हाँ तऽ निर्णय करू ने। पंच कथी लए बैसेलियै अहाँ? हाँ तऽ निर्णय करू ने, आ ज्यादा अथी देखबै तऽ हम ककरो नहि मानै छियै, सीधा हिला के राखि देब पूरा। कोनो नहीं, पंच जे बैठलियै फैसले करे दुआरे। हाँ तऽ ने फैसला करू। फैसला हेतै, जाज नाजायज फैसला हेतै ने। साला गलत करेगा ये, किसी के बहन बेटी के साथ अच्छा, गलत अच्छा, करेगा अहाँ पंच एहिमे बियाह गारि होने पढ़ै के छियै। बावजूद भी। पंच के अहाँ गारि पढ़ै छियै उतना ने? सुंदर बहू है, देखिए बहू के, नहीं, नहीं, आ तब साला ई अहाँ देखिए। बहुत गलत कर रहल छियै अखन की अजय भऽ बाबू। गेल रहौ तोरा? आइ कोन मट्टी अहाँ मारि रहौ आराम छौरी? से रहो, फैसला ध्यान सीधा भऽ गेलै। करू। अहाँ ओकरा नहि गारि दै छियै, अहाँ पंच के गारि दे रहल फैसला छियै। ऑन दी स्पॉट, 10 मिनट के अंदर होइके चाही फैसला। अच्छा, हो अच्छा, जेतै। चुप हेतै, रहबै हेतै। तब ने हाँ तऽ फैसला हेतै। करू। तऽ चुप मौसम रहियौ, भाई चुप तऽ रह। गलत तऽ केलकै, जे बात है गलत केलकै। गलत तऽ बहुत केलकै हँ। हाँ हाँ बहुत गलत केलकै। एक हँ। पक्ष से तऽ सुनि लेलियै। सुन लेलियै। अब दूसरा पक्ष से सुनल जाय की? हाँ, दूसरा पक्ष से सुनियौ। ये सरकार, गलती की केलिए हम? खाली प्यारे न केलिए आय, आ प्यार तो दुनिया जान के लोग सब कर रही है। है तो प्यार खाना कोनो गलत बात है? है पतितहा, तोरा एको रति लाश लिहाज नहि भेलौ? है जब तोरा बियाह भेल छलौ तब एहि लड़की के साथे तू एहन काम किया केलही? कोन काम? कोन काम हम केलिए आय? देखियो यौ, देखियो मौसम भाई। देखियो, कथी करही? देखियो, अरे बड़ी से कही ना। देख रहल छियै। कली से। एना बात छै ई, आँय? पंच के सामने में तू झूठ बाजबे? ई तोर गलती है। हाँ। ना बीवी छै बे, बता तऽ दियौ किया बे। ना केलही? हाँ। सीधा। मारू ने। लड़की के साथ। दू थोपी दियौ ने ओकरा। जे नहीं बात मारे बढ़लै जइयौ। हन। नहीं किया मारे जइयो ये, नहीं किया मारे जइयो, अपना घर में बहन बेटी नहीं है? हाँ? तोरा की करबै? पता है की घरवा? करबै? देब, नहीं मारे फुट्टा जइयो। केहन भऽ गेलै? कथी के हमरा कमी केलियै हमे कर फुट्टा के? आ अरे सरपंच तू कथी एना के के लागल कमी एहन काम कली रे हैं? ई बता दे, लड़की के जिंदगी तू बर्बाद कऽ देली। बता दे पूछियो, एकरा जो अहीं के सब साथ पूछियो, विवाह सही हेतै। बात, हाँ। हैं? ई तोर गलती भेलौ ने। कांच तोर कुमार पत्नी लड़की के छेबै साथ छेबै एहन तऽ। बात केलिए? हैं? आ जे कि बियाह भेल छै, हैं? ई एकर भाई देख रहल अच्छा छियै। अच्छा बौआ, शांत रह, होते अकरो निर्णय। गलती हते हम देख रहल छियो, बस अब 10 एहि लड़की के साथ सब की निर्णय कयल जाय? हैं? कांच कुमार लड़की के अहाँ मुंह देखाबै लायक बतैयो नहि। तऽ कतौ बियाह हो शादी एकर भऽ सकै छै? हैं? जुम्मे जुम्मे कहाँ तक बात फैल जाइ छै। उएह ने। हैं? ई बिहार लड़की छै या अथी छै? की करबी बजही ना, की साला करबी? एकरे खानदान जकाँ कथी खिया अथी देल छै। रहो? कथी कह देल रहो से चल गेली? कुत्ता जकाँ हुलकी गेले। कथी के कमी करने रहे तू? दूगो बाल बताई बच्चा के तऽ- मुंह नहीं देखले। आई जे तोरा लड़की करबो से तो तोहर बेचारी बीवी कम के की सुंदर होतै? है। एकर जिंदगी बर्बाद इहे होतै ना। कि नहि लड़की होतै? के जिंदगी बर्बाद केलही। बाज नहीं तऽ एते काटि के फेंक देबो सीधा। देखो तऽ अकरा से सुंदर तऽ ओकर कनिया है अपने। हाँ, बहुत आ सुंदर है। तब तू ओकरा छोड़ के आ तू ओ दोसर लड़की के बर्बाद जिंदगी केली? हैं? ये तो हम बजा के कहाँ कुछ एकरा केलिए आँय? इज्जत के साथ तू खलवाड़ केने जरना छी। तोड़ तोड़ के दै छलियै, ई अपना छिट्टा में रखै छलै, आ इएह बीच में जे प्यार मोहब्बत भऽ गेलै, बेचारी रोज अबै छलै, रोज मुलाकात होइ छलै आँय। तोरा अपना सोचे के चाही ना, हैं? से हम एहन किरदानी नहीं करब, हमर शादी विवाह भेल है। है अहाँ के कनको लाज शरम नहीं भेल कि बियाह हर मर्दावा के साथे केना एना कऽ लेलियै? ए, आँय?